गांव घर में घूमते घूमते परेशान हो जाते हैं। कभी उस सेंटर पे जाना पड़ता है, कभी उस सेंटर लीडर के पास जाना पड़ता है पैसा मांगने के लिए। आ सबको महिला सबको ये नहीं पता होता है, एक जगह पैसा इकट्ठा कर दे और तब जमा कर दे। ए लिलिया देवी है, आय आपको पता नहीं क्या किस्ती भरना है? हाँ? सर, ग्रुप लोन उठा लेते हैं, किस्ती भरने समय भूल जाते हैं। दिमाग नहीं काम करता आप लोग को। सर नमस्ते। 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 वही हम भरने जा हाँ रहे थे। सर, हमरो भरने जा रहे थे, भरने जा रहे थे। एक जगह पैसा इकट्ठा करके काहे ना दीप्ति देवी के पास रख देते हैं, हैं? हाँ, खाली आप उसका ही नाम सर। रखते हैं। वो आदमी ना, हम लोग आदमी नहीं है। एक बात बताओ अरे वो तो। पैसा नहीं रखती है, एक एक रुपया सुद समेत सधा देती है, चुका ओ, देती तऽ है। हमरा आर के पैसा रख लै छी, अपन पैसा किया विप्ती देवी दोनों के आदमी देबै? पैसा लेकर समय से पहले विप्ती के यहाँ जमा कर दीजिए। गई हम में। ओकरा वो अकेला जमा करू, हम छिले ना तो हम बुझेबै अरे वो ना। सेंट्रल लीडर है ना। हाँ? ओकरा लीडर सेंट्रल के लीडर। फीडर रहे सर, जहिया अहाँ एबै तहिया पैसा भरबै हम, ठीक नहीं ये? भरबै। ओना किया भरबै, किया आप लोग ककरो एक देबै? नंबर बदतमीजी औरत है। हाँ, यार बदतमीजी तो करते हैं। बहुत तमीज है, आप तो अगला बार तमीज से नहीं नहीं है। उठाएंगे। नहीं उठाइए। आ विप्ती आपको बड़ा दोनों को तमीज देंगे ही वाली नहीं, छै। खाली विप्ती को देंगे लोन। आप लोग एकदम घटिया लोग हैं, क्रेडिट आप लोग का ठीक नहीं है, खाली उसी को देंगे लोन हम। ये उसका करेक्ट बहुत ठीक है। फकनी लाइए पैसा दीजिए। ई विप्ती के नाम कहै छियै, किया ई कहै छियै? ओकरा जोरे बुझाइ छै, चक्कर उक्कर फंसल। लाइए पैसा जमा कीजिए। लीजिए अपना रुकू ना, दै छी। पूरा पूरी पैसा की हाँ, है पूरा ना? है, पूरा है। पकड़ो। 2210 रुपया। हाँ सब है। पैसा। लीजिए, मेरा भी 50 था ना कि ई बेसी हमर धिया पुता के देने रहे, हमर मुनसा चॉकलेट किनै लए तऽ ओहिमे के धऽ देने रहियै। चलिए दोनों आदमी साइन कीजिए। गई दैया अपना के नाम दैया। के आगे साइन कीजिए। पता ये फकनी, जल्दी विप्ती कीजिए। के कोनो भरोसा नहीं, पैसा चाटि के बैठ जेतै, कहतै कि हम लोन भरि अरे वो देलियै। जैसा इंसान तो होगा नहीं गांव घर में। लाइए। हाँ सही है, लीजिए, बात तो पकड़िए, कहैया। भरि गाम के कर्जा खा के बैठल है धोतिया। हाँ, उ रानी देखिए। धचिया है। फिर देखिए उल्टा पुल्टा बात उसके बारे में एक लफ्ज भी नहीं बोल सकते हैं। गार नहीं देबै। वैसा आदमी तो आप लोग को मिलेगा नहीं। बात करते हैं। सर, हट के। ओकरा चलते लोन जाए नहीं दीजिए। देबै। हे कनिया, आँय? बैठबै एतऽ। बैठबै। कथी कहलियै हँ, ओकर नाम सर बढ़लै है कि ओकरा जोरे चक्कर तक्कर चलै है? आ देखो तऽ उ केहन चलै है। है नै, चलै छै, बुझलियै? हैं, ककरो बारे में कुछो कहै छियै तऽ उ भड़कबे ने करै छै। आ उ सेहे धचिया देखो के ने, बारे में सुनो कहै छियै ना, तऽ आ उ भड़कै भरि है। गाम के कर्जा लऽ कऽ बैठल से तोरा थाहे छौ। उ तऽ आ थाहे ओकर छै। नाम लै छी कि सर के बर्दाश्त नहि होइ है। एना करू, चलू चलि कऽ देखै छियै। चल तऽ सर के समझलियै? पछाड़ी पछाड़ी एना भागि जेतै। हाँ, चल चलू। चल। बाप रे बाप, ग्रुप वाला सर के आबै के टाइम भऽ गेलै हन। हाल हल्का लिपस्टिक लगा लै छी, कनि बनि ठनि जाइ छी। हमरा इहे लिपस्टिक पर तब ग्रुप वाला सर पागल भऽ गेलै। हरदम कहलक जे कहियो विप्ती जी, अहाँके जे देखै छी तऽ अहाँके एक मुस्कान लऽ गेल हमर जान। हाल हल्का तैयार भऽ जाइ छी। बाप रे बाप। दीप्ति देवी है। Sir, sir, I love you. I love you too, I love you too, I love you too. Sir, अहाँके पेड़ा हम कखन से ताकै छी। मेरा पेड़ा? हम सोचै छलियै हाँ अहाँ कखन एबै, अहाँ कखन एबै, पता नहि अहाँसँ हमरा एते प्यार भऽ गेल हन ने जे अहाँके नहि देखै छी तऽ हमरा मोनो नहि लागैए। अरे वही हाल मेरा है, तुमको नहीं देखते हैं ना हाँ। तो मेरे भी तन बदन में कुछ कुछ होने लगता है। सच में? हमको तो यहाँ पे आने का मन नहीं करता है, लेकिन सिर्फ तुम्हारे लिए यहाँ पर हम आते हैं दीप्ति देवी। से तऽ हम बुझै छियै सर। सुनिए ना। हाँ। ये पकड़ो, आज का रुपया इतना। अच्छा, फिर ओतऽ सर मांगत तऽ? बाप रे बाप, कनिया या कनिया, देखियो ई फौती वाला लकवा वाला सबटा पैसा अपना दुनू गोरा से लऽ कऽ ई दीप्ति देवी के दऽ देलकै, टिक्की वाली के। दीदी, रानी के। शांत रहू, शांत रहू। आगे आगे देखियौ ई सब ई के लीला। बेटखौती के तऽ हम देखेबे करबै। देखियौ ने, देखियौ और देखियौ। डार्लिंग। हाँ जानू। क्या कहूँ, कुछ कुछ होता है मन में। अच्छा। हाँ। क्या क्या होता क्या क्या होता है। हाँ। गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये, गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये, ओठ के लाली, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये। अच्छा जानू। हाँ जानू। हम तुम्हारे बिना एक पल भी नहीं रह सकते हैं। अच्छा। तुम्हारे लिए बीवी बाल बच्चा सबको छोड़ देंगे। हम भी सबको छोड़ने के लिए तैयार हैं आपके लिए। सच में? पता नहीं बहू पता हमर से हमको अच्छे नहीं अब लगने लगता है। हाँ नहीं लगता है। अरे तो शुभ काम में विलम्ब किस बात की, हम तो कहते हैं कल परसों में निकल जाते हैं दोनों आदमी। अच्छा। हाँ। बाप रे बाप दीदी ये ई धचिया मोगी के एक चूरू पानि में डूब के किया न मरे छै। देखियौ एते से मानै है, एते बेटा मानै है, एते ससुर मानै है। देखियौ धोछिया ही के, देखियौ धोछिया के, देखियौ नाम दीदी। गाम सब एहने एहने हंसबै है। दीदी आब नहीं हमरा बर्दाश्त हेतै। हमरा एकरा बर्दाश्त ससुर नहि के हेतै। कहबे करबै। चलू एकर ससुर के बजा के लाबै छी, आ चलू। बर्दाश्त नहि हेतै चलू। मोगी के चलू ई धचिया। धोछिया एहने रासलीला करतै। डार्लिंग हाँ जानू। कहे कि कितना देर यहाँ पर बैठाओगी, थोड़ा गरम गरम चाय नाश्ता भी कराओगी ना? जरूर कराएंगे जानू। चलो ना अंदर। ठीक है चलिए, चलिए आइए चाय नाश्ता करते हैं। देखो ना हैं तोरा लेल भूसा किन किन कऽ आनै छी आ तो खाइते नहि छी, हैं? खेबही नहि तऽ मोटेबही केना? काका के एतऽ की करै छियै? आ बाछी छै ना आ तकरे भूसा पानी कर। पुतहु कतऽ गेल हिनकर? रुकू से ना अपने दीदी। लगबै छियै। एना बाछिए के खाना खर्चा दैत रहियौ बुझलियै, आ बाछिए के देखैत रहू, आ ओना पुतहु जे अहाँके कुल छर्रा उड़बैया घर में। है मुँह सम्हारि कऽ बात कर। चाचा तऽ ई कहथिन तऽ अहाँके पुतहु कतऽ यऽ? पुतहु? हाँ। पुतहु कतऽ हेतै? घर पर हेतै ना। घर पर हाँ, हेतै। घर पर हेतै। चलू ना घर पर देखबै कोन रासलीला होइया से। हाँ। ए कहै छै मुँह सम्हारि कऽ बात कर। आय, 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 ए, सम्हारि ए, लेतै। कथी रासलीला? सकै दै कथी छी। रासलीला? कहै छी अहाँके। देख लेतै तब। अयलू या नीक बात बतबै लए तऽ हमरा आरके कहै छै मुँह सम्हारि कऽ बतै लए। नीक रहो चाहे बेजाय रहो, छोड़ि बेटा के देतै। भेज देलियै परदेश आ पुतहु घर में खेलैया दोसरा संग चेस। ए देख हमरा पुतहु पर लांछन नहीं लगाबा। काका नहीं है ना विश्वास? हाँ। पहिले देख चश्मा लिअ। पावर वाला ये ना। हाँ। चलू अपना आँखि से देखियौ। चलू अपना चलू आँखि से। हाँ, चलू पहिले चल फिर। चलू जल्दी चलू। चलो ता। चलू चलू चल। ओतहि से हमहूँ आबै छियै पिक्चर देख कऽ। चलू चलथिन काका। चल हल्ला नहीं करू, चुपे चुपे चलू काका। डार्लिंग हाँ जानू। हम आपके बिना एक पल भी नहीं रह सकते हैं। मैं जानती हूँ, मैं जानती हूँ क्योंकि आपको जो इतना प्यार करती हूँ मैं। एक पल भी नहीं आपके बिना बिना रह सकते हैं डार्लिंग। हम तो चाहते इसी तरह से प्यार मोहब्बत करते रहे और दोनों आदमी का संसार आगे बढ़ता रहे। सही बात करते हैं। रे बाप सुनिए ना, गई मैं गई मैं चाहते हैं कि बाप रे नाक कान कटा देलक। छौड़ा बाहर रहैया ऐं आ ई कोन मर्दवा के लऽ कऽ भीतर में ऐं ई गुलछर्रा उड़ा रहल अछि। जानू के हम छै तो चाहते के हैं छै? ग्रुप लोन वाला, ग्रुप लोन वाला हमरा आर से असलैया आ अहाँके पुतहु के जेब भरैया। यानी लोन देने छै। बिछन्ना मोट करैया। लोन देने ये, लोन हमरा आर के उठेने हम छियै। तो चाहते हैं कि हाँ जे कब हम अपना ससुर बहू को तक मुँह के मुँह दे हाँ। और भाग जाए आपके साथ। अरे चलो ना हम तो तैयार है तुमको ले जाने के लिए। छी जानू छी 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 कोई बात ये दैया के दिया देखली कनिया केहन बात कहै है। ससुर बंगाई के पोता आ गया है। आ गया इधर आओ, इधर आओ। जा इधर आओ, इधर आओ, अरे छोड़ इधर आओ ना, इधर आओ ना। छोड़ दीजिए, छोड़ इधर दीजिए। आओ, अरे छोड़ इधर दीजिए। इधर आओ, बाहर बाहर में आओ, बाहर देखिए में देखिए ये क्या बाहर में आओ, बाहर में ये आओ। क्या कर रहे हैं? तेरी मौगी के खेलना कभी कहे। ये क्या कर रहे हैं आप लोग? क्या कर रहे हैं? हाथ छोड़िए मेरा। जो पहले करना था वो अब कर रहे आप हैं। क्या कर रहे थे उसमें? ए? चोच में चोच। अरे लोन न सुनने आता है। ओहो अरे हम सर है, सर है। ग्रुप वाला सर है। हाथ छोड़िए। अच्छा, ग्रुप हाथ वाला सर छोड़े। के साथ ऐसे बर्ताव नहीं किया जाता है। हाँ। मानते हैं घर तोरा में। तो बाद में करबा, तोरा बाद में इलाज करबा। काका, हाँ। कहैया कि ओकरा मारि नहीं सकते हैं, त मारि नहीं सकते त ई से है ओकर एकर। देखी। हैं? देखी फालतू बात नहीं, फालतू भतार है, भतार। बाबूजी। तू हाँ कथी बाबूजी? सर अंगना में आया था हाँ। तो हम घर में ले गया था ना चाय हाँ। पैसा हिसाब किताब कर रहे थे, पैसा गिनती कर रहे थे। ई मौगी सब के धोछिया ई मौगी सब से जो पैसा लिया है लड़ाई करके, हाँ, हाँ। इसलिए ई धोचिया सब हमको मारता है। तुमको मारता है। कहिया लड़ाई करके पैसा देखिए लेलिए? हम गुरु वाला सर है। तू तू चलो बाबा, चलो बाबा। एहन ग्रुप बना के मार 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 मार। मारू मारू मारू। गुरु वाला सर पैसे नहीं दिया। तोरा ग्रुप बना। अरे बाप रे बाप। जल्दी निकलू घर में। गुरु वाला सर पैसे नहीं। अरे भाई, अरे पकड़ू पकड़ू पकड़ू। कन्या यकरे नीक से नाक नहा कान दो। कटा देलक। गाम घर के बेटी पुतहु यकरा देखला से सब बिगड़ते। केहन भऽ गेलै निर्लज्जी, भगाबै छै बड़ी केहन भऽ गेलै कढ़ाई नहनाए गाँव में। हाँ गए उधार के आयल छी तऽ उधार के आयल छै तऽ रानी बनि के छै, तोरे लखन अपन से नहि निकला के छै, दोसर ग्रुप दोसर के सियान निकल। ए ए धोछिया हमरा उड़री कहैया। ए छोरा के फोन करै छी, देखियौ छोरा के फोन करै छी अखन। हमर मन छी, हमर मन छी। या ना धोछिया दै छी ऊपर से नीचा टघरा कऽ हम। ए तू सब शांत रह। तोरा देखा सबके बेटी ए, पुतहु रास तू सब लीला करै छला, तब धोछिया ओहि मर्दावा के फंसा कऽ ओहि मर्दावा से हमरा गारि बात सुना गे धोछिया। ए सुनू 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 दीदी, एकरा घर में आग लगा बजर खसा चारि घर गइया। ओसे हमरा मतलब नहि। चल गे धोछिया। ए, ए। जुआर छुटै छै। आइ हम चिन्ह गेलिया। आइ भागा के प्लानिंग छला ना, गुरु वाला संगे भागा के प्लानिंग छला की ना। करू, की करू? एहि घर में भरि जिंदगी लोन उठा, भरि जिंदगी किस्ती ले ढाका ढनमन मार पीट घर गजन आय, आ कम से कम एहि दुख से तऽ हमरा अथी फ्री मिलत। मतलब ओकरा संगे भागि कऽ नहि भागि। छौड़ा के फोन करै छियै, छौड़ा के फोन करै छियै अगर ई एखन। बात बेटा के कहि देलखिन हन हाँ। तऽ हमरा पता लागि गेल तऽ हम भिनसरे भागि जेबै। अच्छा भागि जेबा? हाँ तऽ भागि नहि भागि जेबै जेबा? तऽ की करबै? आइ घर में चल, घर में चल। बाबू घर में, आइ, घर, घर, आइ, घर, घर, आइ, घर भागवा तो, भागवा। आइ, टूटि गेल हड्डी, हड्डी के, टूटि गेल। घर में पड़ल पड़ल हम बेटा के फोन करै छी। बाप रे बाप, नाक कान कटा देलक रे बाप। कहू तऽ बेटी पुतोह के ई ई लक्षण छै? आँय, आ ई सात ग्रुप वाला जे अछि, ई ग्रुप वाला, ई ग्रुप असलो आबैया आ कि मौगी पतिए ने फिरैया? कहता बाप रे भाई, तऽ हमरा पहिल बेर मालूम भेल हँ कि ग्रुप वाला सब लोन लै लए आबै छै आ मौगी पति अबै छै। ई यदि स्थिति रहतै तऽ बाप रे बाप, गामके गाम बर्बाद भऽ जेतै। जाइ छै छौड़ाके फोन करै लए, छौड़ाके फोन करै छियै।